बाइबल कहै छथि कि पापक मजूरी तऽ मृत्यु अछि, मुदा परमेश्वर के वचन हमरा प्रभु यीशु मसीह में अनंत जीवन अछि। हम सब एहन काज करै छी जे परमेश्वर के अप्रसन्न करै छी, जे हमरा के सजा दिलाबऽ के पात्र बनाबै छथि। मुदा बाइबल अनंत जीवन के दिस एकटा स्पष्ट मार्ग के प्रस्तुत करै छथिन। टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत यह अनंत जीवन के खोजऽ में चलऽ वाला एकटा कार्यक्रम अछि। कृपया क कऽ देखू, सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब आजुक दिन श्रेष्ठ गीत के पोथी के पाँचम अध्याय में पहुँच गेल छी। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के एक पद सँ लऽ कऽ 7 पद धरि देखब, मुदा एहि अध्याय में किछु बातक लऽ कऽ कनेक विरोधाभास अछि। अर्थात दुल्हिनक मोन कतऽ रहैत अछि तऽ सर्वदा घरेमे रहैत अछि आ हुनक माथामे अपन घरक प्रति काज करबाक लेल खूब नीक समृद्धि आ श्रद्धा रहैत अछि। ई बात कोनो अनुचित नहि, ई बात कोनो दुख देबऽवला नहि, मुदा एहि बातक ऊपर किछु विरोधाभास अछि, किएक तऽ दुनू जिम्मेवारी अर्थात घर आ बाहर दुनू तरहके जिम्मेवारीके निर्वाह हमरा सब गोटे करबाक अछि। अर्थात परमेश्वरके दुल्हिनके दुनू तरहक बातक जिम्मेवारी पूरा करबाक अछि। हमरा सभक ई कोनो काज नहि अछि जे हमरा सब बाहर नहि जेबेक आर बाहर काज नहि करबेक। सोझ गप में कि घर के आ बाहर के दोनों तरहक काजक निर्वाह हमरा सब गोटे करबाक अछि। हमरा सभक यीशु के चरण में बैसबाक अछि, मुदा ओहि के बाद ओहि पैरक जे पैर लऽ कऽ हमरा सब यीशु के चरण में बैसल छी, ओहि पैर में सँ हमरा सब गोटे के हुनक सुसमाचारक लऽ कऽ जेबाक अछि। किएक तऽ हमरा सब पैरेक द्वारा चलैत छी, तहन कोनो गप के लुका कऽ नहि रखबाक अछि, मुदा प्रभुक वचनक खोजनिहार बनि कऽ आ दोसरोके खोजनिहार बनेबाक अछि। किएक तऽ लुकायल भेड़ाक जकाँ जँ हमरा सब घाटीमे कतहु जंगल झाड़मे हरा जायब तऽ कोना कऽ हमरा लोकनि दोसराक लेल एकटा खोजनिहार बनि सकलहुँ हेँ। मुदा ओहि पैरक धन्यवाद दियौक जे पैर परमेश्वरक सुसमाचारक लऽ कऽ जाइत छथि, अर्थात जे परमेश्वर सुसमाचारक बग करबाक लेल बहराबैत अछि। आगाँ एहि तरह हमरा लोकनि देख सकैत छी कि जे पैर सुसमाचार रूपी बीजक बग करबाक लेल बहराबैत अछि ओ पैर कतेक धन्य अछि। श्रेष्ठ गीतक पोथी 5 अध्याय तकर 1 पद जो हमरा लोकनि देखबैक तऽ एहि बातक और अभिव्यक्ति के सेहो देख सकैत छी। प्रेमी और प्रेमिका के बीच में कोना कऽ हुनक प्रेमक बाहर लऽ जेबाक विषय में बताओल गेल अछि। हे हमर बहिन, हे हमर दुल्हिन, हम अपन बारी में आयल छी, हम अपन गंधरस आर बाल साना के चुनि लेलहुँ हेँ, हम मोग सोहित सँ छत्ता खा नेने छी, हम दूध और दाख मधु के पी लेलहुँ हेँ। हे मित्र सब, आउ खाउ, हे प्यारी पीऊ आर मनमनता पी लिअ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एहिठाम प्रेमीके प्रेमिकाके लेल एकटा आह्वान अछि। ओ कहैत अछि कि हम अहाँक दाखक बारीमे आबि गेलहुँ हेँ, हम अहाँक लेल खूब नीक रीतिसँ अहाँक लेल सब बातक छोड़ि देलहुँ हेँ। अर्थात अब अहूँके ओहि सबटा बातक छोड़ि देबाक अछि जे बात जिनगीक लेल जरूरी नहि थिक। अब अहाँक अपन प्रभुक लेल, अपन प्रेमीक लेल काज करबाक अछि और अहाँके बहरेबाक अछि। तैं हम आरंभ में बाजने छलहुँ हेँ कि अध्याय में किछु किछु बातक ऊपर विरोधाभास विद्वानक बीच में छनि। अपन संगति में अहाँ सहभागी बनू, अर्थात प्रभुक संगति में अहाँ चलि आउ आर अपन संगतिमे दोसरोके सहभागिता देबाक लेल आह्वान करियौक। हुनका हकार दऽ कऽ कहियौ कि हमरा संगतिमे आउ। हुनका हकार दियौन कि हम अहाँके हकार दऽ रहल छी जे अहाँ हमरा लग चलि आउ, किएक तऽ प्रभुके इएह आज्ञा छनि। आगाँ प्रभु कहैत छथि, प्रकाशित वाक्यक पोथी 3 अध्याय तकर 20 पदक जँ अहाँ देखबैक तऽ पायब, ओतऽ प्रभु कहैत छथि कि जे अपना हृदयक दुआरि खोलि कऽ राखू, हम हृदय रूपी बाड़ीमे आबि कऽ अहाँक सङ्गे बैठब, अहाँक सङ्गे भोजन करब, किएक तऽ हम अहाँसँ नेह करैत छी। ओतऽ एहि तरहक बातक बतायल गेल अछि प्रकाशनक पोथी तकर 3 अध्याय तकर 20 पदमे, किएक तऽ प्रभु अहाँक सङ्गे भोजन करबाक इच्छा राखैत छथि। पहिल यूहन्नाक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 4 पदके जँ अहाँ देखबैक तऽ ओतौ एहि तरहक विचार व्यक्त कयल गेल छैक, ओतौ एहि तरहक भाव व्यक्त कयल गेल अछि। हमरा सङ्गे देखियौक पहिल यूहन्नाक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 4 पद। ई बात हम एहि द्वारा लिख रहलहुँ हेँ जे हमर आनन्द पूरा भऽ जाइक। एक बेर आर ध्यान दियौक, आगाँ एहि तरह बतायल गेल अछि कि ई बात हम एहि द्वारे लिख रहलहुँ हेँ जे हमर आनन्द पूरा भऽ जाइक। हुनका आ प्रभुक सङ्गे बड अद्भुत सहभागिता अर्थात मेल मिलाप रखबाक छनि। आब ओ दोसर एहन बातक लऽ कऽ आगाँ बढ़ि रहल छथि जे बात एकटा प्रेमिका अपन प्रेमीक सम्बन्धमे बुझैत छथिन, अर्थात प्रेमिकाक एहन प्रेमक अनुभूति भेल छनि, एहि तरहक आनन्दक अनुभूति भेल छनि जाहि अनुभूतिमे मनुख सर्वांगीण सत्यक देख कऽ कालान्तरमे परमेश्वरक प्रेमक विहंगम बातक देख रहल छथिन। अहाँ अनन्त कालक लेल आनन्द उठा रहलहुँ हेँ, आनन्द उठा सकैत छी। ई बात अहाँक जिनगीमे भऽ जायत जँ अहाँ अपन प्रेमीके कथनानुसार अपन जिनगीके लऽ चलि रहलहुँ हेँ, किएक तऽ प्रभुक संगतिमे अहाँ अपन कथाके, अहाँ अपन विस्तारित बातक आर सबटा ओहि बातक बता रहलहुँ हेँ जाहि बातक अहाँ लुका कऽ राखने छलहुँ हेँ। अहाँ देख सकैत छी आर ओहि तरहक मानसिकताके अपन जिनगीमे जन्म दऽ सकैत छी जे मानसिकता प्रभुके नेहमे, प्रभुके प्रेममे अहाँके आगाँ लऽ जाइत अछि। आब हमरा सब चारिम भजनक बेसी नीक तरह बुझलबाक लेल चारिम गीतक लग आबि गेल छी जे लोकक गीतक जकाँ अछि, महान अर्थक लग लऽ आबैत अछि। अर्थात एहि अध्यायक जे महान और पराकाष्ठा पर आबऽवला परमेश्वरक गीत गाबैत अछि। आब एहि ठाम हमरा लोकनि ओहि बातक देखैत छी जे प्रेमिका अपन प्रेमीक लेल बाजि रहल छथि। हमरो सबके इएह करबाक अछि। अहाँमे सँ बहुत लोकक एहन पाती आबैत अछि जे हमर आँखिक नोरसँ भरि दैत अछि आओर अहाँक बड वा हमरा बड ओहि प्रेममे लऽ जाइत अछि, किएक तऽ अहाँक पातीके पढ़ि कऽ जहन हमर आँखि नोरसँ भरैत अछि तहन हम बुझैत छी कि अहाँ कतेक परमेश्वरक वचनसँ प्रेम राखैत छी। यह बात एकटा प्रेमिका बुझि सकैत छथि कि जहन हुनका लग हुनक प्रेमी के हुनक पाती के जवाब आबैत छनि। एकटा प्रेमिका अपन प्रेमीक लग पाती लिख रहल छथि आ हुनका ओहि पातीक जवाब भेटैत छनि, तहन हुनक आँखिमे नोर भरि जाइत छनि। यह बात आजुक दिन हमरा लोकनि एक दोसर गोटेक साथ अनुभूतिमे बाँटि सकैत छी। जे बात यीशुक सम्बन्ध, यीशुके पराकाष्ठाक सम्बन्ध, यीशुक प्रेम, मनुख जातिक संगे हुनक लगाव, अपन सृष्टिक संगे परमेश्वरक प्रगाढ़ प्रेम, एहि बातक व्यक्ति अछि। अर्थात ओ अपन सृष्टिक अपन दुल्हिनक जकाँ देखैत छथि, किएक तऽ हुनका नजरिमे दुल्हिन बड सर्वप्रिय छनि। अहाँ अपन सम्बन्धक अपन प्रभुक संगे नीक बनेबाके प्रयासमे लागल रहू। आगाँ टीकाकार साहब कहैत छथि कि अहाँ अपन सम्बन्ध जे प्रभु यीशु मसीहक संगे बनि गेल अछि तकरा आओर बेसी प्रगाढ़ करऽमे लागल रहू। यैह हमर अहाँक लेल प्रार्थना अछि। जागृत अवस्थाक प्रकथन एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देख सकलहुँ हँ। श्रेष्ठ गीतक पोथी 2 अध्यायक 2 पदमे, हम सुतैत छी आर हमर मन जागैत छल। सुनू हमर प्रेमी खटखटाइत अछि और कहैत अछि, हे हमर बहिन, हे हमर प्रिय, हे हमर कबूतरी, हे हमर निर्मल, हमरा लेल द्वारि खोलू, किएक तऽ हमर माथा कुहासासँ भरल अछि आओर हमर केश रातिमे खसल बूनसँ भरि गेल अछि। एहि बातक अहाँ श्रेष्ठ गीतक पोथी 2 अध्याय के 2 पद में देख सकैत छी। एहिठाम प्रेमिका कहैत अछि जे हमर हृदय जागृत अवस्था में रहैत अछि। ध्यान दियौक, एहिठाम प्रेमिका बाजि रहल अछि जे हमर हृदय सैद घड़ी जागृत अवस्था में रहैत अछि। ओ बड सजग अछि, हुनका लेल बाट जोयबाक काज अछि, किएक तऽ हम सुतलो अवस्था में हमर मोन जागल रहैत अछि। हमर मोन सैद घड़ी हमर प्रेमी में लागल रहैत अछि। अर्थात प्रेमीक स्वर, प्रेमी के शोर, प्रेमी के शब्द हम सब बातक बड स्पष्टता के साथ बुझैत छी। ओ राति में अपन प्रेमी के प्रति विवल भऽ रहल अछि। ओ जहन बिछौना पर पड़ल अछि आ करबट एम्हर ओम्हर फेर रहल अछि, तहन हुनका अपन प्रेमी के स्मरण होइत छनि। हुनका अपन हुनक प्रेमी के पवित्र स्मरण भऽ रहल छनि। ओ अपन प्रेमी के देख रहल छथि जे हुनका सन्मुख में ओ अबैया छथि कि नहि, अर्थात हुनका नीन नहि पड़ि रहल छनि। आजुक कलीसिया के अवस्था की एहि तरहक अछि? कि आजुक कलीसिया अपन प्रभुक लेल एहि तरह तड़पि रहल अछि? कि आजुक कलीसिया की एहि तरह प्रभुक दोसर आगमनक लेल अपन करबट के बदलि रहल अछि? ई सबटा बात एक पैघ प्रश्न बनि कऽ हमरा सभक सन्मुख में ठाढ़ अछि। कि हमरा सब अपन अपन व्यक्तिगत जिंदगी में एहि तरह अपन प्रेमीक लेल छटपटा रहल छी? कि एहि तरह अपन प्रेमीक लेल जागृत अवस्था में रहैत छी? कि एहि तरह हमरा सब आजुओक संदर्भ में, आजुओक परिप्रेक्ष्य में अपन यीशुक लेल बाट जोहि रहल छी? यह सबटा बात आवश्यकता अछि और ओही ठाम में ओही बातक बड स्पष्टताक साथ बताओल गेल अछि। आ जहन प्रभु हमरा सभक नीक काया देने छथि, तहन हुनका में हमरा सभक बनल रहबाक अछि। हुनका में हमरा सब गोटे के हुनक प्रेमक खोजबाक अछि। यह बात, यह संदर्भ, यह परिप्रेक्ष्य, यह सुंदरता एकटा प्रेमिका के हृदय में अपन प्रेमीक लेल रहबाक आवश्यकता अछि। प्रभु यीशु मसीह चाहैत छथि कि एहि तरहक प्रेम, एहि तरहक नीक प्रेम अहाँके हृदय में आर हमरा हृदय में अपन प्रभुक लेल बनल रहिक। हम अपन वस्त्रक उतारि चुकलहुँ हेँ, तकरा हम फेर कोना पहिरब? हम तऽ अपन पैरक धोइ चुकलहुँ हेँ, अब तकरा कोना मैला करी? श्रेष्ठ गीतक पोथी 5 अध्याय तकर 3 पद एहि बातक बता रहल अछि। एहिठाम जे वस्त्र उतरबाक संबंध में बताओल गेल अछि ओ थिक पाप। जहन हम बा अहाँ अपन पाप रूपी वस्त्र के उतारि चुकलहुँ हेँ, तहन किएक तकरा पहिरब आ तकरा पहिरबाक जरूरत की अछि? कोनो परिस्थिति में जहन हमरा सभक प्रेम आब यीशुक संगे भऽ गेल अछि, जहन हमरा सब प्रभु यीशु मसीह के प्रेमिका बनि गेल छी, तहन पाप रूपी वस्त्रक पुनः पहिरबाक जरूरत नहि अछि। हम तऽ अपन पैरक धोइ चुकलहुँ हेँ। आगाँ वचन कहैत अछि, अब तकरा कोनाक मैला करी? अब तऽ नेह प्रभु सँ लागि गेल अछि, अब तऽ हुनका सँ प्रेम भऽ गेल अछि, तहन अब कोना कऽ हम हुनक प्रेम सँ स्वयं कऽ अलग करी? यह बात साधु पॉल कहैत छथिन। आगाँ हमरा लोकनि जानैत छी एहि बातक ओ कहैत छथिन रोमियोक पोथी तकर 8 अध्याय के 37 पद सँ लऽ कऽ 39 पद में आ 35 पद में सेहो कहैत छथि। ओ अब अपना आप के अपन यीशु सँ आ हुनक प्रेम सँ अलग नहि कऽ सकैत छथि, किएक तऽ हुनका आब अपन यीशु सँ प्रेम भऽ गेल छनि। आब हुनक प्रेमिका ओ बनि गेल छथि, तहन हुनका सँ ओ कोना अलग भऽ सकैत छथि? आरम्भ ओ करैत छथि, ओ तऽ अपन बिछौना पर छथि, ओ अपन पैरक धोइ कऽ अपन बिछौना पर आबि गेल छथि। अब तकरा फेर ओ कोनाक गन्दा करताह, कोनाक ओ गन्दा कऽ सकैत छथि? जे अपार प्रेम, जे अपार काज प्रभु अहाँके देने छथि, जे अथाह प्रेम ओ अहाँसँ कयने छथि, हुनक प्रेमक बदलामे अहाँ कोनो घृणित बात नहि बाजियौक। यह बात बड गंभीर अछि। हमर प्रेमी अपन हाथक केवाड़क दऽ कऽ भीतरसँ दऽ देलीह, तहन हमर हृदय हुनका लेल उभरि उठल अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। श्रेष्ठ गीतक पोथी 5 अध्याय के 4 पद में प्रेमिकाक बातक बड स्पष्टतासँ एहिठाम आबैत छनि। ओहि विधाक बड़ स्पष्टतासँ बता रहल छथि। ओहि विधाके विहंगमताके, पवित्रताके, सुन्दरताके अपन भाषामे ओ स्पष्ट कऽ रहल छथि कि हम अपन प्रेमीसँ कतेक प्रेम करैत छी। ओ कहैत छथि कि हम अपन प्रेमीक लेल केबाड़ी पर हाथ रखने रहैत छी, केबाड़ी के झिंझरी पर हाथ धेने रहैत छी, जाहिसँ ओ जखने ओम्हरसँ शोर पारताह हम तुरत्ते खोलि देबनि। तहन हमर हृदय हुनका लेल उभरि उठल अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एहि तरहके प्रेमिका बनबाके आवश्यकता हमरा सभक जिंदगीमे अछि। हम अपन प्रेमीक लेल द्वारि खोलबाक लेल उठलहुँ हेँ और हमर हाथसँ गन्धरस टपकल और हमर अङ्गुरी सब परसँ टपकैत गन्धरस ओहिठामसँ ओहिठाम चलि गेल। एहि बातक सत्यापन अहाँ श्रेष्ठ गीतक पोथी 5 अध्याय तकर 6 पदमे पढ़ि कऽ कऽ सकलहुँ हेँ। हमरा संगे देखियौ एक बेर। हम अपन प्रेमीक लेल द्वारि खोलबाक लेल उठलहुँ हेँ और हमर हाथसँ गन्धरस टपकल और हमर अङ्गुरी सब परसँ टपकैत गन्धरस ओहिठामसँ लऽ कऽ ओम्हर चलि गेल, अर्थात ओतऽ जाकऽ पड़ल। ओ ओहि विधाक बड सात्विक आधारक बता रहल अछि जतऽ परमेश्वर विराजमान छथि। जतऽ अहाँक जिनगी अछि ओहि घाटीमे, अर्थात अहाँक जिनगी रूपी घाटीमे, जतऽ अहाँक प्रेमी अहाँके खोजि रहल छथि, जतऽ अहाँक प्रेमी अहाँसँ प्रेम कऽ रहल छथि, जतऽ अहाँके प्रेमालाप भऽ रहल अछि, ओते अहाँके अपन प्रेमीक संगे रहबाक अछि। किएक तऽ गन्धरस एहि बातक दिस इशारा करैत अछि कि अहाँक प्रेमीक प्रेममे एको रत्ती कोनो तरहक स्वार्थ नहि अछि, कोनो तरहक अपवित्रता नहि अछि, कोनो तरहक धोखबाजी नहि अछि। संसारक प्रेममे बहुत तरहक चाल, बहुत तरहक अपवित्रता, बहुत तरहक धोखबाजी सम्मिलित रहैत अछि। जँ अहाँके एहि तरहक अनुभव हैत तऽ अहाँ स्वयं एहि बातक बुझि सकलहुँ हेँ। मुदा जहन अहाँ केबाड़क अपन प्रभुक लेल खोलबाक लेल तैयार छी, एहिठाम केबाड़ हृदय रूपी केबाड़क दिस इशारा करैत अछि। जँ अहाँ अपन हृदय रूपी केबाड़क खोलबाक लेल तैयार छी, तैयार भऽ कऽ ठाढ़ छी कि प्रभु औता हम खोलि देबनि कि अहाँ चलि आउ अन्दरमे, तहन हुनका संगे अहाँ प्रेमालाप करबनि, तहन प्रभु अहाँक सन्मुखमे छथि, अहाँक लगमे छथि आर अहाँक हाथमे जे गन्धरस हुनक सेवार्थ हुनक स्वागतक लेल जे अछि से अनेरे टपकत, अनेरे सब ठाम अहाँक जिनगीके सुगन्धित कऽ देत, अहाँक जिनगीके पवित्र कऽ देत। अहाँ ओहि पवित्रतामे, ओहि मनोहरतामे, ओहि विचारमे, ओहि विधामे एहि बातक नीक रीतिसँ बुझि जेबैक। यैह आचार, यैह विचार अहाँक जिनगीक रहबाक चाही, तहने प्रभु अहाँक संगे रहताह आर एहि बातक बड स्पष्टतासँ बुझि जेताह। दुल्हिन आजुक दिनमे कलिसियाक तस्वीर देखाबैत अछि। आजुक मण्डलीके की अवस्था अछि, आजुक मण्डली कतऽ ठाढ़ अछि, की आजुक मण्डली अपन प्रभुक लेल, अपन प्रेमीक लेल की बाट जोहि रहल अछि, एहि बातक अहाँ देख सकैत छी पहिल थसलोनिको पोथी 5 अध्याय तकर 19 पदमे एहि बातक बखान ओतऽ भेटैत अछि। आत्माक नहि बुझाउ, एहिठाम बतायल गेल अछि आत्माक नहि बुझाउ। एहिठाम श्रेष्ठ गीतक पहिल वाचाक बतायल गेल अछि। आब ओहिठाम अहाँ प्रभाती गाबि कऽ, ओहिठाम अहाँ प्रभुक लेल नीक भजन गाबि कऽ, ओहिठाम प्रभुक लेल अहाँ अपन हृदयके खोलि कऽ राखि सकलहुँ हेँ। आब हमरा सब पाँचम गीतक लग आबि गेल छी। एहिठाम प्रेमी बाजि रहल अछि कि हम अपन प्रेमिकाक लेल छी, किएक तऽ प्रेमिका हमर छथि। जँ इएह बात, जँ इएह अभिव्यक्ति, जँ एहि तरहक सन्दर्भ, जँ एहि तरहक विषय वस्तु प्रेमिकाके हृदयमे सेहो छनि, तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ परमेश्वर इएह बातक एहि रीतिसँ बाजैत छथि। इएह अगाफे प्रेम। अगाफे प्रेमक अर्थ इएह भेलैक जाहि प्रेमक बखान अहाँ कोनो शब्दसँ नहि कऽ सकलहुँ हेँ, ओ ततेक महान, ततेक पवित्र आ ततेक पैघ प्रेम अछि। वएह अगाफे प्रेम करबाक लेल प्रभु अहाँक हृदयक द्वार पर ठाढ़ छथि। ओ अपन द्वार खोलि कऽ अहाँके अपनेबाक लेल तैयार छथि, अहाँक हृदयमे आबै लेल तैयार छथि। हम अपन प्रेमीक लेल द्वार तऽ खोललहुँ हेँ, आगाँ देखियौ, हम अपन प्रेमीक लेल द्वारि तऽ खोललहुँ हेँ, मुदा हमर प्रेमी मुड़ि कऽ चलि गेल छलाह। जहन ओ बाजि रहल छलाह तहन हमर प्राण हमरा लेल चलि गेल। हम हुनका खोजलहुँ हेँ, मुदा नहि पयलहुँ हेँ। हम हुनका शोर पाड़लहुँ हेँ, मुदा ओ किछु उत्तर नहि देलथि। एहि बातक अहाँ एहिठाम श्रेष्ठ गीतक पोथी तकर 5 अध्याय आ तकर 6 पदमे देख सकलहुँ हेँ। एहिठाम मिताई के विषयमे बतायल गेल अछि। एहिठाम ओहि प्रेमक विषयमे बतायल गेल अछि जे प्रभुमे अहाँक नीक वाचाके सिखेबाक लेल बड़ स्पष्ट करैत अछि। जँ अहाँ ओहि स्पष्टतामे प्रभुक वचनक नहि सीख रहलहुँ हेँ, जँ अहाँ ओहि स्पष्टतामे अपन यीशुके नहि चिन्हलहुँ हेँ, जँ अहाँ अपन ओहि स्पष्टतामे अपन यीशुक नजदीकीमे नहि एलहुँ हेँ, तहन अहाँके यीशुक सत्य आ सच्चाइके विषयमे अपन कथाके बाजैत ओहि बातक कोना बुझि सकै छी? किएक तऽ प्रभु आत्मा छथि, तेँ ओ चाहैत छथि कि आत्मा आ सच्चाइमे लोग हुनक आराधना करिन। हमरा सभक काज अछि कि अपन यीशुक आराधना आत्मा आ सच्चाइमे करिएके। पहरुआ जे नगरमे घुमैत फिरैत हमरा भेटलाह आ ओ हुनका मारलाह और घायल कयलथि। शहर पनाह क पहरुआ हमरासँ हमर चद्दर क छीन लेलथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी श्रेष्ठ गीतक पोथी तकर 5 अध्याय तकर 6 पदमे। हम अपन गीतक, हम अपन बुद्धिक, हम अपन ज्ञानक अपन प्रभुक वास्तविक प्रेममे जँ लगा देबैक तऽ एहि बातक अभिव्यक्ति हमरा लोकनि स्वयंमे सीख सकैत छी। एहिठाम जे सत उजागर होइत अछि, एहिठाम जे बात सन्मुखमे आबैत अछि, एहिठाम जे वेद खुजैत अछि, ओ इएह थिक कि परमेश्वर जे कोनो तरहें कहियो नकारात्मक नहि छथि, कहियो अहाँके प्रति कोनो तरहक घृणा नहि राखैत छथि। परमेश्वर एहिठाम बाजि रहल छथि कि अहाँ अपन प्रेममे रहू, अर्थात अपन यीशुके प्रेममे बनल रहू। एहिठाम प्रेमिका अपन प्रेमीक संगे अपन सम्बन्धक खूब नीक रीतिसँ बता रहल छथि आ ओ बाजि रहल छथि कि हम अपन प्रभुक संगे, हम अपन यीशुक संगे अपन जिंदगी बितेबाक लेल तैयार छी। एहि द्वारा हमरा सावधान रहऽ दिअ जाहिसँ हमरासँ कोनो तरहक गलती नहि भऽ जाइक, जाहि कारणे हमर सम्बन्ध अपन उद्धारकर्ता यीशुक संगे खराब भऽ जाइक। हमरो सबके अपन सम्बन्ध सुधारि कऽ रखबाक अछि। हमरो सबके अपन सम्बन्ध अपन प्रभुक संगे ठीक करबाक अछि। आब हमरा विदा दऽ दिअ, किएक तऽ अहाँसँ हमर विदाक बेरा भऽ रहल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।